अहाँके सांसद कहै छथिन जे हुनका संसदीय क्षेत्रमे 1753 गाँव छै, जखन ओ लोकसभ भेँट करै लए जाइ छथिन तऽ सब महींस चरबै लए गेल रहै छै। अहाँ कएटा महींस पोसने छी? एकोटा महींस नहि पोसने छी। तहन तऽ अहाँ सब तऽ घर पर रहैत हेबै ने? जी जी, हमेशा रहै छी, गाँवेमे रहै छी। तऽ कहियो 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 नहि भेटलै तऽ कहै छी। अच्छा झाजी, अहाँके कएटा महींस? एकोटा महींस नहि अछि। तहन फेर अहाँ सब चलि कतऽ जाइ छी? सब गाम पर रहै छी। तऽ तहन फेर सांसद जी किया नहि भेटै छै? किया नहि भेटै छै नहि कहब, एबे नहि करै छै। तहन ने भेटेबनि, एता तहन ने। कहियो आइ तक जँ आयल हुएत कहियो ने जे पूछ बतेथिन। हँ, समय आबि गेलै ने एहिबेर, फेर हमसभ जे छै से हुनका देखबनि। एहिबेर हमही सब देखबनि, वोट नहि देबनि हुनका। यादव जी, अहाँ तऽ मतलब परम्परागत रूपसँ महींस रखैवला लोक छी, कएटा महींस छै? महींस अछि तकर नहि मतलब छै, लेकिन महींसमे हम गेलहुँ हन नहि कहियो। तऽ सांसद जी जे कहै छथिन जे हमरा क्षेत्रके सभटा जनता महींसेमे रहै छै भरि दिन। महींसमे रहै छै से धियापुता रहलै, सियान नहि रहै छै कहियो। सियानके रूपे सभटा देखै छियै चौक चौराहा धने रहै छै, कहियो नहि अहाँके महींसमे जायत। तहन तऽ या तऽ अहाँ झूठ बजै छी या सांसद झूठ बजै छै। कहियो आयले नहि हेता, पुछियौन ने हुनकासँ, एलथि हन कहियो? ई कोन मुँहेके ई घाटो छै पोखरिमे, सेहो ओ देखलखिन हन कहियो? कोन मुँहे काली जा जे स्थान छै सेहो कहियो देखलखिन? एथिन तबे देखथिन ने। सर, अपने अपने की शुभ नाम भेलै? ललित कुमार झा। अच्छा, तऽ ललित बाबू, अपनेहो महींस पोसने छियै कि बिना महींस वाला छी? एकटा बकरियो नहि रखने छी। तहन तऽ अहाँ सब घरे पर रहैत हेबै। घरे पर। तहन तऽ सांसद जी देखने हेबनि सांसद जी के? कहियो नहि। कहियो नहि देखलियनि? अच्छा, तऽ 5 सालके जे हुनकर का काम काज छनि तकरा कोन रूपमे देख रहल छी? हमसभ कैंडिडेट विशेष पर वोट देबै, ताहिमे ओ कैंडिडेट नहि छथि, पार्टी विशेष पर वोट नहि करबाक छै। अच्छा, मतलब एहिठाम 2 गोटा बैसल छथि तऽ ई तऽ मोदीजीके नाम पर वोट देथिन आ ई कैंडिडेटके नाम पर वोट देथिन, तऽ एकेठाम जे छै से 2 तरहक लोक भेट रहल छथि। आओर खास कऽ ई बहुत आवश्यक छै जे नरेन्द्र मोदी छथि, नीक काज करै छथि, तऽ तैँ किनको बान्हि देथिन तऽ लोक जिता देतनि। ई चीज जनता की कहि रहल छथि से सुनि लियौ। एगोटा कहि रहल छथिन जे हम देबे करबनि, तऽ हमर नाराजगी जे छै से हमर दूर अइ, आ दोसर कहै छथिन जे हम पार्टी विशेष पर नहि देबै, हम कैंडिडेट विशेष पर देबै। तऽ किया अहाँके लेल पार्टी मायने नहि रखै छै? पार्टी मायने रखै छै। वाजपेयी जी, नरेन्द्र मोदी जी जे छै से एकदम ऑनेस्ट छथि, लेकिन ईसब तऽ सहयोगी छथिन, हिनकर मुख्य जे छथिन वएह छथिन अहाँके स्थिर नहि, तऽ तिनके ई छथिन कैंडिडेट, तऽ ई जेहन स्थिर रहथि ताहि दुआरे कैंडिडेट विशेषपर वोट देबै। मोदीजी अपने नहि छथि, ताहि दुआरे पार्टी विशेषपर नहि देखबाक छै। तऽ एकटा जनता जे छै, आम जनता, चूँकि स्थानीय जे काज करै कराबैके लेल एकटा सांसद एकटा विधायकके चुनाव होइ छै, मुख्यमंत्री या प्रधानमंत्री राज्य स्तर पर देश स्तर पर जे प्लान छै, जे नीति निर्माण छै, ताहिके काज करैत छथिन। तऽ एकटा आम जनता अपना सांसद वा अपना विधायकमे कोन कोन गुण अहाँ सब तकै छियै जे अहाँके जे सांसद होइत, जे एहिठामसँ फेर जीत कऽ जाइत, तऽ ओ केहन हुनकर कार्यप्रणाली अपने सब देखऽ चाहै छी? विकासे टा कार्यप्रणाली नहि छै, सबसँ जनताके विश्वास रखबाक छै, जनताके दुःख सुखके बुझबाक छै। हुनका जनतासँ कोनो मतलब नहि छनि। जे कैंडिडेट एहि तरहक हमरा सबके भेटता, ओ पार्टी कोनोके रहथि, तिनका हमसब पोल करब। बहुत सुन्दर बात कहलनि हेँ जे हमरा सब स्थानीय स्तर पर, जमीनी स्तर पर ओहन व्यक्तिके हमरा सब तकै छियनि जे हमरा सभक सुख दुःखमे तत्पर रहथि सदैव। चूँकि जे जनप्रतिनिधि होइ छै ओकर काजे ओतबा रहै छै जे 5 साल तकके कुर्सीके समय सीमा छै, ओकर आयु छै। एहि अद्यावधि, एहि अवधिमे जे छै से जे कोनो एहिठाम नीक बेजाय होइ ताहिमे हमर जनप्रतिनिधि हमरा सङ्गे रहथि। विकास एकमात्र मानक नहि भऽ सकै छै। जँ अहाँ हमर समांग छी तऽ समांगके रूपमे ठाढ़ रही। अपने की नाम भेलै सरकार? योगेंद्र पासवान। अच्छा, तऽ पासवान जी, अहूँ महींस रखने छियै कि अहूँ बिना महींसेवला छी? महींस नहि रखने छी। नहि रखने छियै, तहन तऽ अहूँ घरे तौर पर रहैत हैब। सांसद जी भेटला कहियो? नहि, नहि भेटला। नहि भेटला? नहि। एम्हर एबो नहि कयल हेथिन तहन? नहि। नहि एल? नहि एलखिन कहियो नहि। तऽ 10 मे सँ कएटा नंबर अहाँके रामप्रीत मंडल सांसद के? एकोटा नहि अछि। एकोटा नहि? नहि। कम से कम तऽ मेहरबानियो कऽ कऽ जे छै से लज्जो पक्षे तऽ एक आध नंबर दऽ दैतियनि ने। नहि देबनि तऽ नहि ने। नहि देबनि? नहि। मोदीके नाम पर दऽ सकै छियै। अच्छा, मोदीके नाम पर दऽ सकै छियै। तऽ मतलब ई ई तऽ बड़ा विचित्र तरहक चीज अइ, मोदीसँ प्रेम आ स्थानीय सांसदसँ वैर, ई ई ई कोन सम्बन्ध छियै? मोदी काज करै छथिन। Tufcon XT600 HCR TMT Rewa। पहले भी बोला था, अगर घर को बनाना है एक्स्ट्रा टफ तो आप भी दिखा सकते हैं अपनी हीरोपंती टफकॉन XT के साथ।